आइयो हमरा लग फोन केला ने करैत रही हमरा मोबाइल में 100 रुपया रिचार्ज भेज देला तऽ भेज देलियै अहाँ। अहाँ तऽ एक नंबर के झूठा इंसान छी, जो कहै छी सेहो नहि करै छी अहाँ। अहाँ चुपचाप भेटे लागी आउ। के सतवर्ती अपना डर कहै छलै हम बड़ सतवर्ती छी आ चौरी ने आके कोन यारबा जोरे बात करी है। हमर बात बुझलियै? हाँ गाय, हम तो सब बात बुझ गेली, बुझली ही। आगे तखन से तू कथी खराब भऽ कऽ सुनै छली ग? हाँ गाय, हम तो सभे बात सुन लियो। आइ गाय, कोन छोरो मदा के कहै छी गाछी ने भेटेला? आइ गाय, इहे करम करे जाइ छी स्कूल में, अपने आप के कहै छी हम बड़ पढ़ुआ आदमी छी आ इहे जाइ छी करे गाय। हे ओना जे हंसा नहि बाज, हमरा मौसा बेटा जरे बतियाइ छलियै। हाँ गाय, हमरा सिखबै छी तो मौसा के बेटा रहतो तो तू घरे बोलैती ने भेटे के लागे, गाछी ने बोलाबै छी। आगे हम ककरो से बतियाइ छै, तोरा कोन मतलब? हम तोरा जाइ छी टोकै ले। आगे नहीं जाइ छी टोके, जो टोला में कथी कथी रहै छी, पथरी का बड़ भरा आदमी है, बड़ सतवर्ती है आ तोरे से तोरे की करै छै, लाजो नहीं लगी गे? देखी दुलारी, जे बात सुनली नहि से ओते बिसरि जो, ककरो कहबी तऽ ओ ठीक बात नहि होत। आगे कह लगे तोरा डर से हम तो जाइ छी भरि गाँव में कहे कि पथरी का गाछ में कोनो छोरा जोरे जाइ छलै भेंट के। तू पहिने कहि कऽ देखबी तब तोरा हम कथी करै छी। ठीक है, हम तो कहबे करबो आ तोहर जे मन होतो ने से करिहे जो। हाँ जो जो, कथी कहली है? जोर से भूख लागल है से बात है। कुछो नहीं खाए लागे, भातो सठि गेल है, तरकारियो सठि गेल है। भूख कते जोर से लागल। छोटके, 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 कनिया छो, फुलझड़ी कनिया। ये कथी भेल अहाँके कहू तऽ? कहलहुँ तऽ बाप बाप डिरियाइ छी, बाड़ीमे तऽ छली काम करै। अहे कनिया, एना कैले बाजै छह? हम तोरा बजलियै तऽ कोन बड़का जुलुम कऽ देलियै से कह तऽ। आ यै, अहाँ तऽ हमरा बाड़ीमे जाके कहि सकै छलियै, तऽ अंगनेमे से कैला डिरियाइ छी आ कथी भेल कहू ने? बोललियै तोरा एहि लागी, एगो बात कह तऽ कनिया, खाना जे बनेल ह तऽ तू अपने दुए कोइ लागी बनेने रह कि हमरो लागी बनेने रह? जे टाइम पहिले से खल गेल, जे टाइम पहिले से नहि खल गेल, एहिने हम कथी करू? एकर मतलब कथी? हम टाइम पर नहि एलियै तऽ हम भरि दिना भूखले रहि जाउ? हमरा भूख लागल है कि नहि लागल है? नहीं नहीं, अहाँ भूखले कैला रहब? भात सटि गेल, रोटी सटि गेल, चाउर है ने घर में, भूजा भूज देब नहीं? हमरा एते जोर से भूख लागल है आ चाउर के भूजा खेबै तऽ हमरा पेट भरतै? जे तू ओहि चाउर के भूजा भुजबा, ओहि चाउर के जा ने भाते बना दह ने, कुकर में चढ़ा दिह। आइए, हम एक कोई के भात लथी आँच पजारे लाए। हे कनिया, तोरा बड़ असकती लागे छ न तऽ जा ने गैस चूल्हा पर धऽ दिह, कुकर में भात धऽ दिह, एगो आलू धऽ दिह, हम चटनी बना के खा लेब। कथी गैस फ्रीए में मिले? गैस वाला पैसा नहीं ले है आए? गैस सटते कि नहीं सटते, उसमें चूल्हे पकड़ा नहीं करे जब नहीं ककर खाए, हमरा वो तो फुर्सत नहीं भनसा करे। हे कनिया, एना घुमा फिरा के बात हमरा ले नहीं कर, बुझलह? हम तोहर बात बुझि गेलियै, तोरा खाना बनाबे के मने नहीं छ तऽ 12 गो बहाना लगबै छ। ह जब अहाँ सब बात बुझे गेली तऽ अहाँके हम कथी कहू? आए जाउ, हम नहीं बनाएब खाना ताना। अच्छा ठीक है, नहीं बनाबह ना तऽ नहीं बनाबह, हम भरि दिना भूखले रहि जेबै, लेकिन एहन अनटोटल बात नहीं बाजब। बड़ टोटल बात हम बोलि देली, ठीक बात कहै छी तऽ। एकर हम सबटा मनके बात बुझि गेलियै। ई चाहे है हम एना एना बाजबै ने तऽ दीदी हमरा एगो दूगो बात कहत, ओनामे विवाद उठतै तऽ मर्दाबाके लगा बझाके कहबै। सबटा बात हम एकर बुझै छी, छोड़ि दै छी, ओकरासँ मुँहे नहि लगेबै। एक दिना भूखले रहि जेबै तऽ मरि नहि जेबै कोनो। ई साल मिल वाला सबके कथी बुझाइत रहे कि गहूम फोकते में आबी है, धौओ लैत रहे आ ऊपर से लपियो लैत रहे। कहत आय केना करैत रहे मिल वाला सब? ऐसे बढ़िया तऽ पुरनका जमाना छलै, आय जाता में गहूम पीस रहे छलै। आब ई सार कोन जमाना चलि एलै, कथी कथी निकलै है नहीं निकलै है, हट दौड़ी के। आब कोन जमाना चलि एलै आय गहूम पीस लागी या या। ए, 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 सब पागल। हमरा लागी रसगुल्ला ला लिया में। हमरा रसगुल्ला दानो। रसगुल्ला ना। रसगुल्ला दानो, रसगुल्ला दानो हमरा। ए, रुक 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 रुक, रसगुल्ला नहीं, आटा है, खसतै भारी लगै है। नहीं, तू हमरा से झूठ बोलै छी। एहिमे रसगुल्ला है, हमरा दे, हमरा दे ना, दे ना, हमरा दे ना। ए सार, ए नहीं रसगुल्ला एक चोट के तो बात नहीं बुझै छी। दे ना, हमरा दे ना। तू देबी कि ना हमरा से कह? नहीं नहीं देबो सार, तू पागल छे, हमरा पागल समझी छी तू। एहिमे के पूरे आटा छीट देबी सार, काहे के छोड़। दे ना। नहीं देबो सार, नहीं देबो, नहीं देबो। दे ना हमरा। हमरा हमरा हम दे जा, हमरा दे। आ बाबा, आ बाबा, आ बाबा, बाबा, आ हमरा रसगुल्ला लल मंगी, हमरा न मार, न मार हमरा। सार भाग, सार भेल, बढ़िया भेल सार। कपार दू खुंडी कऽ देबै हम। पोठिया फ्रूटी कहाँ है? हम कहाँ छियै? तू हमरा जोकर के कपड़ा पहनले छो। सार एके पाइप में अकल ठिकाना चल एलो। आय हम पहनने छियो कि सार अपने नतुआ जेहन पहनने छै? आय ए पोठिया, तोरा मालूम न हो कि तोरा जोरे हमरा झगड़ा भेल, तू हमरा से कला मजाक करी छाओ। तोरा जब कह देलो कि तोरा से हमरा कोई माने मतलब न बा, तो हमरा आगू में तू खेला करी छा। ए सार, हमने तोरा खसा देने चले, तू सार हमरा खसा देने चला खड्डा में। आय तू सार पागल भ गेल छला, माथा में छलो चोट लागल त बुझला, आब अकल ठेकान पैला। पागल हो गेल रहलियै। हाँ तो कथी देखने छी सार, या घघरी पहनने छ घघरी। फ्रूटी, फ्रूटी कहाँ है? फ्रूटी सब फ्रूटी कतऽ गेल से हमरा की मालूम, भरे हो तो जाना। सही में रहलियै हम पागल हो गेल। अरे सार अभी तक तोरा विश्वास नहीं हो तो ला एक पाँच फाड़ो मारी छु पागल भा दे मारी सार। फिर बेसी जे हंसी मजाक करत उठा के मार लेबो, कोई न बचाबे होते यहाँ। सार बजबा नहीं जाय छले उनके हमरे बजबा अभी चले। आइ जे हमर आटा के होते कुत्ता छूने ने तो सार घर में से आटा ले एबो एक बोरा। चल निकल यहाँ से, आटा हेरा गेल तो हमरा घर से आके ले जइयै, तोहर तऽ मुँह न देखे चाहै छी हम। ए जरा दी एकर मुँह हम देखा चाहै छी सार के। चल निकल यहाँ से। पाइप पे अथी कर देबो। हाँ ए, चल चल कथी कर उठा के पानी में फेंक देब हम। सार हम कपार फेन फेन कथी कथी साला? ए छत पे छत कथी? देखबी सार। बाद में देखू तोरा बाद। और हम देखबो बाद में। इस सार के बेकार हम ठीक कर देली एक पाइप में, देखी तो उनके हमरे जोरे लड़ी छला सर। अभी तो हम बढ़िया पाइपो बढ़िया लऽ जाइ छै। दुलारी साहब, ए दुलारी, पता नहीं छोरी कतऽ चलि गेलै। ई तऽ लहरा कऽ छोड़ि दिया गेलै तऽ बक्सोमे ताला मारि कऽ चलि गेलै। हमरा जरूरी काम है, सौंसे गाम खोलि ले कतौ नहि मिलै। हे दुलारी कतऽ चलि जाइ, हारे लगैत रहै कनिया। हाँ काका, दुलारी के देखलह गा? हमरा जैसे पूछे है कथी दुलारी के हम ठीक कर लेने छी कोनो से, आ हमरे कतौ कहि के जाय है। आहे कनिया, तोरा हम कोन खराब गप पूछि देलियै जे एना आँचि कबै छ? गाँव मोहल्ला में छ, टोला पड़ोसा में के केकरा से नहीं पूछे से गप कहता। टोला मोहल्ला में केकरा के नहीं पूछे है? पूछे है लेकिन हमरा नहीं पूछते। हरदम रहे हमरा जटकी दे आदमी जो तो ओकरा जगह पूछते, हमरा केला पूछे है। बिजली कनिया जरे रहे है तोरा केला जरनी पड़े है, आ तोहर के हम मुंह छोड़ जे तोरा जरे कोई नहीं रहे है, आ उ कते निमन है जो ओकरा जरे सब रहे रहे है। त बड़ चिकन बुझलिए, आ जर जवान बेटी है कहियो ऊंच नीच क दे तब लैत रहब। देखा कनिया, जवान संभाल के बाज। हमर बेटी बड नीक है, दोसर के बेटी जकाँ हमर बेटी जे है ने उजंड नहीं है, एहन भाषा के बात नहीं बजिया। हाँ बड़ भला आदमी बेटी है, कोनो हम नहीं जाने छी से, जने जाने तकर जाके कहते बाबू, हमरा नहीं कहते रे छ जे गोरती। ए कनिया, बिजली कनिया जे हमरा कहै छल ने तऽ हम विश्वास नहीं करै छलियै, लेकिन वास्तव में तू एक नंबर के नगर नटिन छ। नगर नटिन छी त अपना साइरा छी कि हां छी आय से ओहन बात बजै छी कटाइन सन के जते ओनी मां बचेला। ए कनिया, हमरे से गलती भ गेल बुझल, जा जा बेकारे तोरा हम पूछि देलियै। त हिनकल हम कथि करथि? जा ना चुपचाप। त जति नि त कथी भेलै बिजली भौजी के से यहाँ माथा पर हाथ धऽ के बैठल रहे? भौजी, ए भौजी, कथी भेलै से अहीं उदास होके यहाँ छी बैठल? कथी कथी कहै छी दुलारी बौआ, सबटा लिखल होय, सबटा लिखल। आयो भौजी, अहाँके कथी भेलै से अहाँ एना मनुआ के बजै छियै? की कहू अहाँके बौआ, समय सबसँ बलमान होइ छै। आयो भौजी, ई बात तऽ हमहूँ बुझै छियै। अहाँ तऽ पहिलेसँ नीचा खा रहै छलियै, अचानक बिलाइ जकाँ केना छी मनुआ के बैठल? से बात अहाँ बुझू ने बौआ, हम पहिले केहन छलियै, अभी हम केहन बनि गेलियै। समय आबै है ना तऽ अपना आपमे चेंज करऽ पड़े है। ए भौजी, अहाँ एते घुमा फिरा के बात करै छी ने, हम सब बात बुझि गेली। एगो बात कहू तऽ अहाँके दियादिनी कुछो कहलकै की? देखियौ ने बौआ, ओकरा अयला घरमे 4 दिना भेलै कि नहि, आ देहमे हमरा तते दुख तकलीफ दैए से बाते छोड़ि दू। एहन एहन बात कहैया, सही से फाजिल भऽ गेलै। हम गेली खाना खाय लागी नहि तऽ नहि कुकरमे भात छलै, नहि कढ़ाइमे तरकारी छलै, सबटा चाटि पुछि कऽ खा गेल छलै। आयो भौजी, अहाँके साथ एना केला करी हवाय? केहन मुँह तोड़ेगा जवाब दै छी अहाँ? ओकरा हम केना मुँह तोड़ जवाब दिए बौआ? ओकरा से जे हम मुँह लगेबै तऽ घिनमा घिन हो जेतै, उठा पटक होतै, टोल पड़ोस के आदमी सुनतै तऽ कथी कहतै? हमरे घर के खिदास होतै नहि, हमरे घर के बेइज्जती होतै ना, ते लागी चुप भऽ के बैसल छी। आयो भौजी, पोठिया एहन नंगटिनी जोरे केना बियाह कऽ लेलकै? अहाँके साथ एना करी हवा तऽ केला ने पोठिया के कहै छी कि अपना घरवाली के समझेते बुझेते? पोठिया के हम ई बात केना के कहिए बौआ, दुनू प्राणी के पेट तऽ एके है। पोठिया आबि कऽ हमरा कहे कथी, भौजी हमरा असमंडा कऽ दू, जे धन संपत्ति है से हमरा सबके फाँटि दू। अहीं कहू तऽ बौआ, हम केना के असमंडा कऽ दिए, धन संपत्ति फाँटि दिए? ओहि मौगी के 4 दिना एला भेलै, ओ केहन किसिम के आदमी है, केहन व्यवहार है हो ओकर, से हम तऽ नहि जनै छी। आ एगो बात कहू तऽ बौआ, काल्हि के दिन में पठिया से ठकि फुसला कऽ आ सबटा धन संपत्ति अपना नाम पर कऽ लेतै आ मौगी घर छोड़ि कऽ कहूँ भागि गेलै तऽ ओना में केकरा दुख होतै? हमरे देवर के होतै नहि। उएह लागी हम असमंडा करै लए नहि मानलियै या तऽ दुनू प्राणी राजनीति खेलै, हमरा भूखले राखे है घर में। जे एना एना बलू करब तऽ धन संपत्ति फाटि कऽ दऽ देत। भौजी, अहाँ बढ़िआँ कहली कि धन संपत्ति फाटि के नहि देली पोठिया के, एना तऽ पोठिया बर्बाद भऽ जेतै ने। आ ई बात सब छोड़ू भौजी, चलू ने, अहाँ भूखले छी, हमरा घरे खाना खा लेब। नहि बौआ, हम नहि खायब, अहाँ जाउ अहाँ अपन घरे। चलू ने भौजी, अहूँ कते जिद करै छी, चलू ने खाना खा लेब। मानियो अहाँके ई केना ठीक भऽ गेल? आ ठीक जे भेल तऽ आब तबियत केना बुझाइ हब? तबियत तऽ अभी ठीके बुझाइए। इहे पोठिया कहै छै कहाँ दुनू मारलियो एक पाइप ने तब ठीक। वास्तवमे अहाँके दिमागमे से चोट लागल, बुझलियै? हमरा बुझाइ चोट माथाके चोटके वजहसँ ने फेर अहाँके रिकवरी भऽ गेल। की कहू, हमरा तऽ कतहु था पता न चलल। जहियासँ हमर एक्सीडेंट भेल ताहिके बाद की भेल नहि भेल केना रहली से हमरा कतहु जानकारी न हो। मेहमान, हमरा सबके पता है कि अहाँके चोटके कारण से छली पागल भऽ गेल। चलू भगवान के लाख लाख शुक्रिया है कि केहनो के अहाँके मति ठीक भऽ गेल। एगो बात कहू तऽ भाईजी, हमरा जेना एक्सीडेंट भेलै तऽ अहाँ सब छानबीन न कैलियै, पुलिस प्रशासन के न कहलियै कि केना एकरा दुर्घटना हो गेल? आइ हमरा कनिया फ्रूटी के न कहलियै ई बात सब? यौ मेहमान, यो कथी नहि केलिए, सब कुछ पुलिस प्रशासन सब लग गेलिए, बुझलियै? लेकिन कहे कि आब के करे नहीं नहीं करे नहीं थाहे पता नहीं, वो सब घूस मांगे। अहाँ सब लोग ढौआते हब कि पुलिस प्रशासन के खिएबै पिएबै? आँय, अहाँके ओना नहि भेल है, अहाँके साजिश करके एक्सीडेंट करके नहि हब अहाँके अपने आदमी। साजिश? केहन साजिश? कथू जानकारी होबे तऽ कहू ने भाईजी। यौ मेहमान, यौ हमरा लग तऽ कोनो प्रूफ नहि है, बुझलियै? लेकिन शंका के तौर पर मात्रे कहि सकै छी, अहाँके जे बिजली भाभी से दुश्मनी चले है ना, तो ओकरे सबके हाथ हमरा में बुझा रहल है, बुझलियै? यौ मेहमान, अगर अहाँ कथी करबै? जे दोसर के साथ बुराई करे ना, ओकरा साथ भगवान बुराई करे, बुझलियै? अहाँके मालूम हवा कोठिया बियाह कऽ के लऽ एलेगा, आकर जे घर वाली है एक नंबर के नंगटीनी है। बियाह कर? हाँ। केकरा से हब पता? यो ककरा से केलकै हमरा नहि मालूम, लेकिन जे भी लड़की है महा के नंगटीनी। देखबै बिजली भाभी के उंगली पर नचा के धऽ देते, बुझलियै? खायल दाना ने ओकरा पच देते। बढ़िया भेल, बढ़िया भेल ओहि धमधुसरी मौगी न कहै छै दोसर पर जे पत्थर फेंकै छै ने भगवान ओकरा पर ईंटा बरसबै छै 10-10 किलो के ईंटा बुझलियै। ई बर्बाद कऽ के हाथ धो के हमरा पीछा लग पड़ि गेल। कहली भाईजी हमरा कन्या फ्रूटी के बारे में हबे जानकारी न देखी छी 2 दिन से। तऽ यो मेहमान वो अहें के खातिर कतौ इलाज करबा जैते ना वह पैसा के जोगाड़ में निकलल है, अभी तक ली कहाँ आयल गो? भाईजी कहली कोनो था पता हबे कहाँ गेलै हमर कन्या? यो मेहमान हमरा कोनो था पता नहीं है, चलि एतै कतौ से गेल होतै तऽ बुझलियै। आ कहली खाना उना खेली कि नहीं खेलियै? यो भाईजी कहाँ खेलियै कथो कथी करू अपने से पते न। अच्छा ठीक है, कथी जाब अकेले बनाबे के लागे, चलू हमरा घरे बनल है खाना खाइ, चलू तऽ। चलू भाईजी चलू चलब ने चलू। फ्रूटी के बगैर एक ठोप न निमन लगतै। अच्छा।